जय मिथिला। टिंकू झा, देखियौ, मिथिलामे सत्तू पीबऽ लेल एहि रौदमे मधुबनीमे हम आ रोहित भाइ। रोहित भाइ, कनि नेबो लगा लियौ ने बढ़िआँसँ यौ। ई कोन वाला अछि? ई बिना कथी वाला। देखियौ, सत्तू भरि भरि गिलास। रोहित भाइ, केहन छै? की नाम? कोई नाम नहीं। नाम नहि अछि? बिना नामके ई अछि। अहाँके की नाम? हमर नाम अशोक कुमार शाह। अच्छा, घर? आजमगढ़, उत्तर प्रदेश। मधुबनिए आयल छी, ठीक है। ओ कहलक जे नहि। मधुबनीमे नामांकन आजमगढ़के रजिस्टर आदमी लए सब पहुँच गेल छथि, सत्तू बेचै छथि, जीवन यापन कहने करै रहै, छथि। नहियो लऽ देखियौ। जायब तऽ काज भऽ जय जायत। मिथिला कहियौ, जय मिथिला। रजिस्टर जय मिथिला। हँ। वीडियो बना।